नमस्कार, जय मिथिला। हम छी कृष्णा और एखन हम एकटा और ब्लॉग बना रहल छी और ब्लॉगमे हम देखा रहल छी जे मिथिलामे आम जे अहाँके टूटै छै और ओहिके बाद आमके संग की होइ छै, एकटा मस्त अहाँके हम फील देखाबै छी, अहाँके बढ़िआँ लागत। और हम कोशिश करबै जे एतऽ जे काज करै छथिन ओ जे छै से हमरा सबके किछु बतेथिन। देखियौ, आम बट बट ऊपरसँ टूटै छै और ई जे छै से ऊपरमे लक्सीसँ कहि रहल छथिन। जूम करबै कनि, लक्सीसँ जे आदमी बाहर रहै छथिन हुनका हम देखाबैके कोशिश करै छियनि जे अपन मिथिलामे अहूँ सबके याद हैत जे पुराना एगो फील छै, ओ फील आयत। पथार लागल छै आम, देखऽमे आबि रहल हैत जे पथार लागल छै आम और आमके ओहि जालपर तोड़ि तोड़ि कऽ खसायल जाइ छै ताकि ओहिके चोट नहि लागै। और एतऽ भैया सेहो छथिन हमरा सब संग। नमस्कार भैया, जय मिथिला। नमस्कार। अच्छा, की नाम भेल भैया अहाँके? हमर मोहम्मद सुल्तान। अच्छा, मोहम्मद सुल्तान भैया छथिन। और सुल्तान भैया एहि साइड देख लियौ कनिक पहिले, एतऽ आउ, आउ ने भैया। ई जे छै से आम अहाँके जे छै से देखऽमे आबि जायत, तमाम सारा बकेटमे राखल छै और बढ़िआँ बढ़िआँ आम छै। ई सबटा अहाँके जे छै से एगो फील, जे ग्रामीण फील होइ छै ओ अहाँके देखैके भेटत। ओ खोपड़ी भऽ गेलै। चलू कनि 2 मिनट खोपड़ीमे देख कऽ आबै छी की सब करै छथिन, के सब छथिन, तहन जा कऽ एतऽ आबि कऽ बातचीत करबै जे हमरा सबके जे मिथिलामे की की तरहके स्कोप छै। अगर हमसब बात करी आमके क्षेत्रमे तऽ एतऽ जे छै से ई एगो खोपड़ी भऽ गेलै और एहि खोपड़ी पहिले हमरा सबके एहने व्यवस्था भेल करै छलैए और आब जे छै से ई सब चीज ओतेक देखऽके नहि भेटै छै, लेकिन तैयो गोटाक आध ठाम जे छै से ई सब चीज छै। देखियौ कतेक बढ़िआँ लागि रहल छै। और ओहि साइड सेहो देखा दियौन जे जतऽ आम सब पूरा राखल छै और पिकअप सेहो लागल छै। तऽ हम ई पूरा चीजके जानैके कोशिश करबै, चूँकि मिथिलामे ज्यादातर आमके जे उत्पादन होइ छै ओ केवल और केवल अपना प्रयोगके लेल होइ छै, अपना खेबाक लेल होइ छै। तऽ आउ हम भैयासँ बात करै छियनि। सुल्तान भैया छथि। सुल्तान भैया, हमरा एगो चीज कहू, कनिक आओर समीप आबि जाउ अहाँ। ई आमके अहाँ खरीदलियै? अच्छा, खरीदलाके बाद एकरा कोल्ड स्टोरेजमे जमा करै छियै, बादमे बेचै छियै, या अखने खरीद कऽ अखने बेच दै छियै? अखने खरीद के अखने बेच दै छियै। अच्छा, आब हम अहाँ लगमे एकटा चीज आओर बतायब, चूँकि हमरा जे अनुभव अइ आओर हम जे चीज देखलियै, बाहरके आदमी जे बाहरके जे व्यापारी होइ छै भैया, ओ की करै छै ने, तऽ ओ अहाँके अखन खरीद कऽ ओ सब बादमे जहन रेट महंगा होइ छै तहन ओ बेचै छै। ओकरा लगमे कोल्ड स्टोरेज फैसिलिटी होइ छै जाहिके माध्यमसँ ओ स्टोर कऽ लै छै आओर बादमे जखन ओकर रेट महंगा होइ छै तहन ओ बेच दै छै। तऽ ई चीज हमरा कहू अहाँ जे ई कतेक दिनसँ अहाँ काज करै छियै? ई हम कम से कम 15 साल से ई काज। अच्छा अच्छा। अब भारी बगीचा बहुत, कम से कम 10 लाख 12 लाख के बगीचा सब लै छियै। बढ़िया बढ़िया। और बाहर से पार्टी ये मंगेली, पार्टी के हाथे हम टूट टूट के बगीचे में सब आम के सप्लाई। तऽ ई सब सबटा जे छै से बाहर जाइ छै या ई अहाँके ग्रामीणे परिवेश में रहै छै? चूँकि अनुभव तऽ हैत अहाँके। बाहर जाइ छै ई सब, सबटा बाहर जाइ छै, पैकेजिंग भऽ कऽ चलि गेल। अच्छा, एहिमे खराब होबैके चांस रहै छै या कोनो नहि? अच्छा, तऽ ई जे छै से कतऽ कतऽ जाइए अहाँके, देशके कोन कोन जगह पर जाइ छै? पटने के अगल बगल में सब लऽ जाइ छै, ओते पूरा परिचित है थोड़ी। हाँ हाँ हाँ, पटने के अगल बगल में। लेकिन अनुभव तऽ हेतै एगो जे हाँ, मतलब मिला जुला कऽ बिहार से बाहर नहीं जा पाबैया? नहीं, बिहारे में। बिहार में रहै छै। और चूँकि बिहार के बाहर के बात हम एहि दुआरे कऽ रहल छी जे अगर बिहार से बाहर जेतै जहन तहन हमर सबके जे चीज छै ओकर दाम भेटतै। बिस्कुट अगला भेज सकै छी, बाहर भेजतो है, जिनका नहीं पता है। हम 2 मिनट। नहीं नहीं, अइये सिर्फ बिहारे भरि में रहै छै। देखियौ, ई जे आम छै ई सबसँ बड़का आम खासियत ई छै कि बिना ई दवाई के, बिना जे छै ऊपर वाला के देन छै। भैया, अहाँके नाम की भऽ गेल? हमर नाम भेल आशीष झा। आशीष झा। ई हमर सबसँ खासियत ई छै कि बिना दवाई के, बिना कोनो किछु के, भगवान जे देलखिन सएह छै, बिना कोनो पॉइजन देने आम छै। जखन कि बाहर सब में रहै छै ओ सब अपन दवाई तवाई मारै। आइ अहाँ बैगन कोनो भी हल्क कोनो भी सामान देखियौ, जे हमसब 100 ग्राम 200 ग्राम बैगन खाइ छलियै, ओ आइ भेटै छै आधा 2 किलो के। जी जी जी। लेकिन मिथिला के जे आम छै, खास कर इम्हर के मिथिला के जे आम है, ई बिना पॉइजन के आम है। ई आम सिर्फ इनका एक्चुअली ध्यान नहीं सर, ई दिल्ली बम्बई हर जगह ट्रांसफर हो रहल है आम। अच्छा, हाँ, मतलब ई हिनका ई जतऽ बेचै छथिन ओ अपन निकालि लै छै, लेकिन ई आम अहाँके दिल्ली बम्बई हर जगह जा रहल है, ट्रांसफर कऽ के एकरा बेच जा रहल है। ई तऽ अपन मधुबनी में मधुबनी बेच देलखिन, ओकर के पटना लगा जाइ छै। पटना में से कतऽ कतऽ ट्रांसफर भऽ रहल छै से नहि ओते की कहत। हाँ, चूँकि बिजनेस की एगो सर्कल होइ छै, साइकिल होइ छै, ई साइकिल के माध्यम से चलै छै। देखियौ मिथिला के आम देखियौ गाछो में आम लागल छै बिना बिना दवाई के बिना कोनो चीज। अभी दवाई मारिते त आम के साइज देखियौ, अहाँ देख लियौ बिल्कुल। ई जे छै सॉलिड छै, एहिमे कोनो साइड इफेक्ट नहि छै आम में। ई कोन आम भऽ गेल? ई भऽ गेल कलकतिया। अच्छा, अपना अपना बगीचा में कोन कोन आम अछि? कलकतिया, किशनभोग है, बम्बई से टूट गेल, चपरा है, माने मालदा है, हर प्रकार का आम है। सिंदूरी अपना हर प्रकार का आम है। अपना एतऽ हर प्रकार के आम है। अच्छा। जते अपना मिथिला में होइ छै, अपना मिथिला अपना मिथिला से बढ़िया आम देखियौ। आम के देखियौ हर साइज के आम छै। दवाई मारिते तऽ हर आम अहाँके एक साइज के भेटतै। अहाँ खुद देखियौ, उठा के देखियौ आम के साइज सब। बिल्कुल बिल्कुल। ई देखियौ बिज्जू ई बिज्जू भऽ गेल। देखियौ अच्छा। ई बिज्जू, बिज्जू के इएह साइज होइ छै। अगर जे स्वतः देखथिन आ जे बुजुर्ग सब हेथिन खुद कहथिन हँ ई बिना दवाई के बिज्जू। ओहुना अपना सब ओतऽ जे छै से ज्यादातर एहन रहै छै गाछ जाहिमे कि दवाई लोग देनाइ पसन्द नहि करै छै, चूँकि अपना सब ओतऽ नॉर्मली अपने खायके लेल लोक उपजाबै छै। उपजाबै छै। देखियौ मिथिला में की छै, पहिले जकाँ तऽ भऽ नहि रहल छै, लेकिन जे छै अपने खाय के उपजाबै छै। लेकिन जेना भगवान देलखिन हेँ, अपना मुँह देलखिन हेँ, व्यापारी सबके भेट जाइ छै। इनको सबके देखियौ, देखियौ पूरा कलकतिया छै। कलकतिया के साइज देखियौ अहाँ, ओरिजिनल, कोनो बिना बिना दवाई के बिना पॉइजन के। देखियौ कलकतिया के साइज से देखियौ, हर साइज के आम छै, हर साइज के आम छै। देखियौ हर साइज के आम छै। बिल्कुल। एकर दवाई मारती तऽ ई होइ छै 1.5 किलो के 1 किलो के एकटा कलकतिया होइ छै। ओरिजिनल छै, ओरिजिनल छै, ओरिजिनल देसी माल, कोनो साइड इफेक्ट नहि। देखियौ पैकिंग करल छै, लेकिन एकरा ओ वैल्यू नहि भेट पाबै छै ने, नहि अहीं के भेट पाबै छै, नहि हुनके भेट पाबै छै। एकर मजा क्यों आर लूट लै छै? एकर कारण छै हमही अहाँ अपन देसी फल, अपन देसी चीज के हमसे इज्जत नहि करै छै, विदेशी के हमसे इज्जत करै छै। बिल्कुल सही बात छै। अगर बम्बई दिल्ली से हम बिका रहल, हम 100 के 300 रुपये किलो हम यहाँ खरीदबै। बिल्कुल। हमर गाँव के 60 रुपये बिका रहल है, हम नहि खरीदबै, नहि खरीदबै। देखियौ एकर जिम्मेदार हमरा से खुद उठबऽ पड़त। एकर जिम्मे ई सब हमसब एकटा चीज छै, कतौ ने कतौ हम जे अनुभव केलियै ओ हमरा ई लागल है जे अहाँके आम जहन अपना सबके होइ छै, बर्बादियो बहुत बहुत होइ छै, सड़ि जाइ छै, सड़ि जाइ छै। ओकरा हमसब हमरा सब लग कोल्ड स्टोरेज के फैसिलिटी छै नहि, छै नहि। असल बात छै कोल्ड फैसिलिटी नहि छै। हमरा सबके जते योजना सरकार नहि छै, ओ खास कर किसान तक पहुँचे में लेट भऽ जाइ छै। हर फसल के बाद कोनो भी चीज, कोनो भी किछु ने किछु लचरता रहै छै, लचरता रहै छै। आ फसल के स्टार्टिंग में 2 महीना पहिले भेटैके चाही, जे फसल में अहाँ ध्यान दियौ, लेकिन नहि भेटै छै। भेटै छै कखन? फसल गेलाके बाद, हर चीज खत्म भेलाके बाद, लास्ट लास्ट टाइम में। सरकारी योजना अहाँ देखने हेबै, सड़क के काते काते गाछ लगायल गेलै, आम के गाछ, हमरा उजा लाखों गाछ लगायल गेलै, लेकिन एकटा भी सक्सेस नहि भेलै। एकोटा प्रोजेक्ट जे छै से एकटा भी सक्सेस नहि रहलै। ओहो गलते छै ने, सरकार के रास्ता साइड में यदि लगे गाछ लगा फ्लावर्स लगबियौ ने। बिल्कुल, फ्लावर्स लगबियौ, मैंगो गाछ लगा की फायदा छै? सही बात छै, कोनो फायदा नहि छै। बिल्कुल। सरकार अहाँ गाछ देलक, हमरा घर के सामने गाछ है, ओकर देखभाल हमरा करत। बिल्कुल। देखियौ अभी जे सरकार लगा, सरकार। अच्छा एकटा चीज कहू, अपना बगीचा में कते गाछ छै टोटल? अपना बगीचा में अंदाजा, चूँकि हम एहि दुआरे पूछि रहल छी भैया, हम स्पष्ट कऽ दी अहाँके, मिथिला में रोजगार के समस्या छै बहुत छै। और ई रोजगार के समस्या किएक छै, एहि पर केना काज कयल जा सके, हमरा सब एहन युवा जे छै से तमाम आबि कऽ अपन क्षेत्र में रहि कऽ एतऽ रोजी रोटी कमा सके, ओहिके लेल एकटा रोड मैप केना बनायल जा सके, ओहिके ऊपर हमसब ऑब्जर्वेशन करै छियै, कोशिश करै छियै अपना भरि जे अपन लोक तक पहुँची, हुनकासँ गप करी और हुनकासँ जानिए हुनकर अनुभव। अब देखियौ नॉर्मली हर आदमी लगमे 10टा 20टा गाछ रहै छै, 10टा 20टा आम के पेड़ के गाछ छै, और सबटा आम के पेड़ के हमरा बुझाइ जे छै से जतेक फल होइ छै ओकर 30% बर्बाद होइ छै, सड़ि जाइ छै। अहाँ एक बेरमे 100 पीस तोड़ि कऽ अनलियै, आब अखन अहाँ अपन खायके जोगर राखि लिअ और एकरा अगर अहाँ सेल आउट कऽ देलियै तऽ कतौ ने कतौ अहाँके किछु ने किछु उपार्जन सेहो भऽ गेल। और दोसर बात, एहि तरहके चीज जे छै से कऽ कऽ हमसब एतऽ जे छै से रोजगारीके जे समस्या छै ओकरा दूर कऽ दूर। हाँ आराम से क्या कह दियौ, हमरा सबके अगर सरकार के तरफ से टाइम पर अगर किसान के हर चीज टाइम पर भेटल करे, कोनो दिक्कत नहीं आम के। बिल्कुल, ओहोमे किछु चाही लेकिन सेल आउट करबै तऽ सेल आउट में कतेक सेल आउट करबै अहाँ? देखियौ अहाँके अपना लग रहत तखन ने सेल आउट करबै। बिल्कुल, अपना हिसाब से रहत तखन ने। बिल्कुल सही बात। अपना लग अहाँ लग रहबे नहि करत, सेल आउट कऽ से करबै अहाँ? जितना रहत ओतबे ने करबै। अपना लग अहाँ लग अछि ने, दोसर के सेल आउट करबै अहाँ? सही नहि बात कऽ सकै छियै। नहि, लेकिन एहनो एहनो आदमी छथिन ने जिनका 2-2 प्लॉट में 3-3 प्लॉट में खाली गाछे गाछ छै, ओ बाहर रहै छथिन, हुनकर हुनकर जे सामान छै ओ बर्बाद भऽ जाइ छै। अच्छा, एकटा गाछ के हमरा बुझाय नहियो कि कीमत 5-6 हजार एना कऽ 4-5 हजार 3 हजार ई किस्त कीमत हेबे करतै। ओ नॉर्मल एगो एवरेज वाली 5,000 रुपया हम कहि सकै नहि, नहि ओते नहि होइ छै, ओते नहि होइ छै। एवरेज पर गाछ के एवरेज अहाँ पकड़ि कऽ चलू 2,000 3,000 एहि हिसाब पर चलू। अच्छा, कम से कम 10टा गाछ अगर भेलै तैयो ओकरा लगमे 15 से 20 हजार के हमसब मानि सकै छी। अच्छा, 15 से 20 हजार रुपया अगर साल भरि में आबै छै, ओ बिना किछु केने, हमरा नहि बुझाय किछु एहिमे मेहनत करऽ पड़ै छै। अगर अहाँ कहलियै ओरिजिनल छै तऽ एहिमे अहाँके किछु एहन मेहनत नहि करऽ पड़ल है। छै ने मेहनत। देखियौ, ओकरा जे छै से अहाँ जड़ि देखभाल बनाबियौ। करऽ के लेल ओकरा आदमी राखऽ पड़ै छै ने। 1 से 2 आदमी अहाँके कते साल भरि में एक बेर एक बेर एक बेर माटि चढ़ाबऽ पड़ै छै, सएह ने? अहाँ यदि ओहि पर निर्भर रहबै कि आमे पर यदि साल भर पर निर्भर बिल्कुल, रहबै, बिल्कुल भैया, ओहि पर बिल्कुल। नहि भऽ सकै छै। बिल्कुल। अपन रोजगार दोसरो अहाँके सीजनल देखऽ चीज पड़त। छै, हाँ, सीजनल सीजनल चीज ई छै। नॉर्मल नॉर्मल चीज छै ई। ई अहाँके सीजन लेकिन में आयल एकटा एक चीज दू तऽ छै ने महीना। भैया, जे अहाँके पता अछि जे ई सीजनल चीज छै और साल में एक बेर हमरा कम से कम 20-25 हजार रुपया दऽ कऽ चलि जायत बिना किछु मेहनत केने, तऽ हमरा नहि लागैया इहो खराब चीज होय। बहुत बढ़िया चीज छै। आ जखन नुकसान होइ छै तखन सेहो देखल जाइ छै ने, नुकसानो चीज छै ने। बिल्कुल। आइ केओ खेती से किसान कऽ रहल छै, ओहिमे नुकसान भऽ रहल छै, गवर्नमेंट कते पाइ दै छै? बिल्कुल। हैं, अखन मंथली सुनै छियै 5 कि 6 हजार रुपया दै छै। पाँच सालाना। हजार सालाना। सालाना। सालाना दै छै। 500 रुपया मंथली छै शायद। नहि नहि, सालाना 6 हजार। हाँ, हो गेलै, हो गेलै। मैक्सिमम के 500 रुपया शायद महीना। दै छै। हमरा जे बुझाइया। ओहिसँ की फायदा छै सर? बिल्कुल। ओहिसँ बेसी नुकसान होइ छै आदमी के। एहिमे डिस्गाइज देखियौ, एग्रीकल्चर में भारत के जे 1947 के बाद से जे भी किछु एग्रीकल्चर सेक्टर में बढ़ावा भेटलै, ताहिमे कतहु ने कतहु डिस्गाइज अनएम्प्लॉयमेंट जे करै छियै, छुपी हुई बेरोजगारी, ओकर जे छै से ज़्यादातर देखऽके भेटलै। अगर एग्रीकल्चरमे छै तऽ 6 आदमी 7 आदमी एकटा परिवारके आदमी लागि जाइ छै, लेकिन ओकरा ओहि हिसाबसँ रातिमे हमसब एकटा वीडियो बनेने रहियै जेकि एकटा हाटके दू गोटा आबैत रहथिन, हुनकासँ गपशप भेल, ओ हमरा पूरा चीज जहन क्रोनोलॉजी बतेलथि जे 3 रुपये भिंडी एखन बिका रहल छै और इएह भिंडी अहाँके दिल्लीमे 60 रुपये बिकाइ छै। अहाँके बतबै छी, वएह विवाह दान के समय एतै तऽ फेरो जे छै ओ 3 रुपया से बढ़ि कऽ 10 20 रुपया होइ। एखन भिंडी 3 रुपये 5 रुपये पैकार खूब के 5 रुपये 10 रुपये पसरी लै छियै, लेकिन ओ 8 रुपये 7 रुपये बेच रहल छै, ठीक छै? और इएह भिंडी अगर बाहर जा रहल छै, इएह देखियौ 70 60 रुपये 70 रुपये 80 रुपये बिका रहल छै, ठीक छै? लेकिन की छै, ओ सिस्टम एखन तक बनलै बिहार के हर अंदर, आदमी 3 दिन पर सप्लाई 70 कऽ किलो सकै भिंडी निकलि रहल हर दिन पर, हर 3 दिन पर 70 किलो भिंडी किलो, निकलि रहल हर 3 दिन पर। लेकिन लेबऽ वाला केओ क्यों नहि छै? तऽ एकरा अच्छा एकटा चीज कहू जे मानि लिअ जे आदमी पढ़ल लिखल नहि छथिन, जिनका अनुभव नहि छनि, लेकिन जिनका अनुभव छनि ट्रांसपोर्ट के व्यवस्था छै आइके समयमे, और ओ अहाँ जाकऽ ओहिसँ कॉन्टैक्ट फायदा नहीं ने यौ, फायदा नहीं है। हाँ, एक चीज एक दिन ट्रांसपोर्ट ऑफिस में जाओ, हम हाँ, इन्वेस्ट ट्रांसपोर्ट- के लिए ओहिमे। हाँ, ट्रांसपोर्ट में जाकर देखियो ओतुका अवस्था की छै, अहाँ जाकर देखियो ना। ओतऽ इन्वेस्ट के लिए पैसा लगा कऽ सबटा के लिए, लेकिन ओतऽ इन्वेस्ट में जाकर जाकर देखै छियै ओतऽ 2 रुपया 3 रुपया 5 रुपया आबि गेलै, तऽ हमरा की फायदा है? एहि काला बाजारी के कनि विशेष बहुत छै। ओहि समय के जब अंगना में बैठ दै छियै सबके, जकरा नहि छै सब बिल्कुल, सब बिल्कुल। सब अपन बैठ के खा लिअ, घरे घरे जाके दऽ अबै छै। सेकेंड बिना डे पाइ के पर खेलौ हर ने भिंडी। सेकेंड डे पर 70 किलो निकलै छै, हर सेकेंड डे पर। लेकिन की करतै आदमी, की करतै से लऽ लेकिन लेकिन एहिके लेल तऽ हमरा सबके विचार करऽ पड़तै, किछु ने किछु एहन व्यवस्था करऽ पड़तै, और हमसब ओहि तरहके जे छै से अगर किछु युवा मिलकऽ एहि तरहसँ गवर्नमेंटोके कंपेल करियै या मैसेज करियै तऽ हमरा सबके लागैया जे आबऽवला समयके ओकर किछु रोड मैप निकालल जा सकै छै। कंक्लूजन कियाकि Government बाकी करै क्षेत्र तखन ने। अच्छा, अहाँ एग्रीकल्चरे से देख लियौ पंजाब कतेक आगाँ बढ़ि बहुत रहल आगे, छै। बहुत आगे। पंजाब में हमरा बुझाइया हर एक किसान कम से कम करोड़ों के मालिक छै। बिहार के छोड़ के हर स्टेट आगे बढ़ि गेलै। यूपी एग्रीकल्चर में भी हर चीज में, हर चीज में। सिर्फ बिहार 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 स्टेट एखन एतऽ एहन सबसँ बड़का है, खतम एहन है, स्टेट छै। एहन जहन एतऽ राजनीति के अलावा किछु चलिते नहि छै, हर घर में दूटा नेता नेता छै। छै हर घर में, एक तऽ रंगबाजी आ दूसरा बगल ई नेता पॉलिटिक्स, ई दूटा बिहार के बंगाल बर्बाद कऽ राखि में देलकै। जन्म भऽ कऽ हमसब आइसँ 34 साल 30 साल से हमसब रहि के आयल छी बंगाल में। अच्छा। बंगाल से पूरा बिलोंग करै छी हमसब। अच्छा। एतऽ मात्र ओनली फॉर 2 ईयर्स हम एतऽ छी हमसब। और हम बंगाले से छी, हम जो छुट्टी अच्छा, में अहाँ सिक्स बंगाल- मंथ से छी। अहाँके नाम की भऽ गेल? सुभाष झा। अच्छा, और मतलब पहिले बंगाले में जन्म से लऽ कऽ- जन्म से लऽ कऽ 34 साल पढ़ाई लिखाई बितेलियै बंगाले में ओतै, छै। टोटली। अच्छा, ओतऽ जॉब में छलहुँ हेँ? हैं, टोटली ओतऽ लॉकडाउन छलियै। बंद भऽ गेल तऽ आबि कऽ तऽ अपन गाँव में जॉब भेटलै देखियौ ने। इएह चीज दिक्कत छै हमरा सबके समाज में, सबसँ बड़का दिक्कत ई छै जे लॉकडाउन एलैया ताहिके बाद जाकऽ हमर सबके रिवर्सल माइग्रेशन जे छै ओ भेलैया। लेकिन सवाल एतऽ ई छै जे अगर हमसब जागरूक नहि भेलियै, हमसब काज नहि करबै एकटा आड़ि पर। आब देखियौ एतऽ अगर दूर तक हमसब देख लियै तऽ बहुत रास खेत छै, लेकिन सब आड़ि पर सब तरहके फसल उपजायल जाइ छै। अगर हमसब ओहुना अगर एगो निर्णय ली, 10टा अगर जे किसान वर्गके व्यक्ति छथिन ओ अगर ई चीज सामूहिक ई कऽ लेथिन जे हमसब एकटा आड़िमे कमसँ कम 20 से 25 बीघा जे जमीन छै ताहि पर एक रङ्गके फसल उपजायब। और चूँकि बाहरके नजरि छै, हम अहाँके बता दी मखान के हमरो तकरीबन 2 से 2.5 साल के एतुका संघर्ष छै, हमहूँ एतऽ काज करै छी और अलग अलग क्षेत्र पर काज कऽ रहल छी। मखान के जे छै से पता चलि चुकल छै बाहर के आदमी के जे अहाँ मधुबनी में जीवछ धार पर, जीवछ धार पर अगर अहाँ जे छै से आबि कऽ मखान खरीदै छी तऽ अहाँके एक मुश्त मखान भेट जायत। तहिना अगर मैसेज ई जाय जे अगर फलाना फसल लेबाक अइ तऽ फलाना क्षेत्रमे आबू, उम्हरका पूरा जमीन जे छै से अहाँके वएह चीजके उत्पादन कऽ रहल छै। एहिमे की हेतै जे 10टा 12टा जे किसान रहथिन ओ आपसी चूँकि सबके जमीन बाँटल छै, ओ एगो हम जे सोचै छियै एहि तरहसँ कऽ कऽ हमसब एगो हब बना सकै छियै। आओर ओहिके माध्यम जेना आमेके फसल छै, तऽ अगर आमके फल छै आओर एहिठाम अगर मानि लिअ 20 बीघा जमीन रहै आओर ओहिमे सिर्फ आमके फल होइ, तऽ हमरा बुझाइए लाखों रुपैआके आदमी जे छै से सालमे कमसँ कम एक बेर एक सीजनमे तऽ कमा सकै छै, से कऽ सकै छै। अच्छा, 20 बीघा जमीन छै आओर अगर हम एलियै, हमरा रास्तामे देखऽके भेटल है पिकअप लागल छै, एतऽसँ माल उठि कऽ जा रहल छै, तऽ कतहु ने कतहु हमरा जहन मैसेज भेटलै तऽ एहन मैसेज तऽ सर्कुलेट हेबे टा करतै। एक महीना में हर पिकअप लागल छै, हर दिन पिकअप जा रहल छै, हर राति के पिकअप लागल रहै छै। अच्छा, एकटा चीज आओर पूछब अहाँ सबसँ, एहि सीजनमे अखन तकमे कतेक अहाँ सब आम सेल केलहुँ हँ? के देखियौ, ई हम हमर सबके आदर्श ओ प्रोपर्टी साइड में उम्हर है हमर। अच्छा अच्छा, लेकिन जिनकर छन ओ सब मोटा तैयो बढ़िया से एंट्री केला है ना, ओतऽ से लऽ कऽ पूरा ई रवि जी खुद लेने छन, पूरा कहलहुँ तऽ 10-12 लाख रुपया टर्नओवर छन हुनकर। सुल्तान सुल्तान जी सुल्तान जी ने हुनका पूछियौ, हां उएह टर्नओवर के पूरा टर्नओवर आबादी हुनका आबादी उएह पूरा लेने छथिन। अब जे चूँकि हम सब एहि दुआरे हम सब अखन जे प्रॉपर अखन एकटा अखन नहि दिक्कत छै, एकटा अखन प्रॉपर नहि बिकायल छै अखन तक। सबसँ बड़का चीज की छै, हमसब एहि दुआरे ई चीज जानैके कोशिश करै छियै, चूँकि आबऽवला समयमे अगर हमसब ई देखियै जे एकटा आड़ि पर, एक जगह पर, एकटा प्रॉपर गाँव, एक पंचायतमे अगर एहि तरहके बड़का मुहिम पर काज करै, तऽ हमरा बुझाइ छै सालाना लगभगमे 25 से 30 लाख रुपैआके आरामसँ टर्नओवर कमसँ कम हमरा बुझाइ छै से आबि सकै। हमरा सबके समझ आबि जाय, ई हम जब दिल्ली बम्बई जाइ छियै, आइ हमसब यूट्यूब पर देखियौ अहाँ जी, अपन सबके सॉरी फेसबुक पर देखियौ, एगो मिथिला अपन सबके एगो ग्रुप बनल है जी, आ मिथिलामे हर चीज देखायल जाइ छै। आ ई आम जहन हमरा सबके देखियौ, बंगाल किछु दिन पहिले मधुबनीसँ आम किनलहुँ हम, ओ कहलक कि बिहारके आम छै, लेकिन हम कहलियै बंगालके आम छै, मालदह बंगालके छै, पकड़ि लेलियै जब बंगालमे आम खेने छियै, लेकिन ओ दिल्ली बम्बईमे अपन मिथिलाके आम। अच्छा, कतेक गजबके स्ट्रेटेजी छै। ओ सब की केलकै तऽ हमरा सबके मालदह आम भेज देलकै पहिले, हां, और महंगा कऽ कऽ बेच रहल छै। बंगाल में सबसे पहिले होइ छै ना, बंगाल में जगह छै मालदह के, बिहार से पहिले बंगाल में होइ छै। बंगाल पहिले मालदह टाउन छै, ओतऽ खाली मालदह खेती होइ छै। बंगाल में मालदह प्लस बंगाल के मालदह पूरा नामो से अहाँ के एकदम से जे छै से आबै छै। हम तऽ कहै छी हर एक गांव के नाम जे छै ने ओतुका स्पेसिफिकेशन के वजह से होबाक चाही। हर एक गांव के नाम, जेना अगर एतऽ आम छै ने तऽ आम से आम बाड़ी किछो कऽ दियौ अहाँ, मतलब किछु ने किछु ओकर गांव के जे स्पेसिफिक आदमी के ई मैसेज जाय जे एहि गाँव में प्रॉपर चीज के खेती होइ छै। अगर मानि लिअ भैया ई हमर एगो प्रॉपर जे अपन अथी अछि लोकल छी, जे अगर एकटा गाँव छै, मानि लिअ ई गाँव छै, एहिठाम आम के खेती ज्यादा भऽ रहल छै, हम एकर नाम आमे बाड़ी राखि देलियै, आदमी के दिमाग में ई तऽ एतै जे आम लेबऽ के छै तऽ आम बाड़ी। जेना अहाँ मालदा टाउन कहलहुँ हेँ, अहाँ मालदा टाउन कहलियै तऽ एहिसँ पता चलि गेलै जे ओतऽ मालदा के खेती बहुत बेसी होइ छै, बहुत लार्ज पैनल पर होइ छै। और ओ देखियौ ओ की केलकै तऽ भेज देलकै समय से पहिने हमरा सबके और महंगा में बेच रहल छै। अच्छा, जखन एतऽ सस्ता हेतै, एतऽ जहन एतऽ उत्पादन हेतै तऽ एतुका चीज के लऽ कऽ ओतऽ चलि गेलै। सबसँ बड़का छै अहाँ ओतुका चीज तऽ शुरूसँ खा लेलियै, कोनो भी चीज अहाँ खा कऽ हमरा तऽ मोन पर भरि लेलहुँ। आब जहन एतुका फसल उठतै तब अहाँ मालदह तब कलकतिया देखबै, दोसर कोनो आम देखबै, और ओ अहिनामे जे छै से ओ बर्बाद भऽ जाइ छै, गौन भऽ जाइ छै। सुल्तान जी, 2 मिनट अहाँसँ हम चाहब, हम बस एतबा चीज जानैके कोशिश कऽ रहल छियै जे सुल्तान भैया हमरा एकटा इन्फॉर्मेशन अहाँसँ चाही ई छलै जे अहाँ ई पूरा जे क्षेत्र छै ताहिमे कतेक तकरीबन कतेक जगह पर जे छै से कतेक आमके पेड़ अहाँ ऑक्यूपाई केलियै, खरीदलियै, और ओहिके जे छै से कतेक लगभगमे टर्नओवर भेलै, ताहिके लऽ कऽ। चूँकि हम ई चीज एहि दुआरे कहऽ चाहै छी जे एहन तरहके इनिशिएटिव अगर गाँवमे रहि कऽ आन युवा करै छथि एतऽ, तऽ हुनका ई भटकऽ नहि पड़तनि शहर शहर बाहरमे जाकऽ बिहारी कहि कऽ हुनका अपमान नहि हेतै, ओ अपना क्षेत्रमे सेहो एहि तरहके चीज सीजनेबले करता। अहाँके तऽ एक सीजनमे मानि लिअ 1 से 2 महीना 3 महीना 4 महीनाके टेंशन रहैत हैत, ओहिके अलावा 8 महीना अहाँ आनो चीज कऽ सकै छियै। तऽ हमरा एक बेर अहाँ ई चीज कनि डिटेलमे समझाबू, अहाँके की प्रोसेस छै, कतेक की टर्नओवर है और एकरा केना की काज करै छी, चूँकि ई चीज सब सर्कुलेट भेनाइ आवश्यक छै। सब किसान से कम से कम हम 20 बीघा के प्लॉट, ठीक छै, ककरो 1 बीघा के प्लॉट, ककरो 10 कट्ठा के प्लॉट, एकरा सब किसान से अपन खरीदली। 20 बीघा तक के अहाँ जे छै से, वाह, देखियौ ई एकटा एहन एकटा क्लिक सेहो कऽ लेब सुल्तान भैया संगे। और ई एकटा एहन छथि उद्यमी, कहियौ ई एहन उद्यमी छथि जे मिथिलामे रहि कऽ 20 बीघा जमीन पर आम के खेती जे छै से कऽ रहल छथि। और आम के खेती के बारे में हम बता दी, सीजनेबल होइ छै, अहाँके साल भरि कोनो मेहनत करैके जरूरत नहि अइ। अहाँ की करै छियै, आम के पेड़ खरीदै छियै और ओकरा फेर सेल आउट करै छियै। अच्छा, तऽ 20 बीघामे तकरीबन कतेक पेड़ हेतै? कम से कम ओहिमे लगभग 2.5-3 लाख पेड़ जे छै। 2.5-3 लाख तिल है? नहीं नहीं नहीं, ओतेक नहि। 250-300 हेतै से। नहीं नहीं, 250-300 तऽ नहिए हेतै। एक बीघा में कम से कम एक मंडल वाला है का 500 पेड़, एक मंडल वाला लिए हुए हैं। बिल्कुल। उसमें 500 पेड़ है। एक बीघा में कम से कम 500 से बेसी, हम तऽ बुझै छियै 1000 पेड़ हेतै कम से कम एक बीघा में, कियाकि एक बीघा बहुत बड़का जमीन हेतै। ई कतेक हेतै? ई एरिया जे छै पूरा लगभग बड हेतै तऽ हमरा बुझाइ 2 बीघा हेतै, 1.5 बीघा हेतै। 1.5 बीघा नहि हेतै। हम कहले एगो मंडल के पेड़ लै छियै तऽ ओकरा है 500-600 पेड़ एगो किसान। नहीं नहीं, पेड़ कते हेतै? पेड़ कते हेतै? 2 लाख तऽ नहि हेतै, ओ बहुत हेतै। 2000-3000 हेतै से 3-4 हजार से ऊपर हेतै, 3-4 हजार से ऊपर हेतै, ई मानि कऽ चलियौ। 20 बीघा जमीन होइ छै। 20 बीघा के मतलब हो गेलै कम से कम 140 कट्ठा। एक कट्ठा में कम से कम नहियो किछु तऽ जे छै से बड कम हेतै तऽ हमरा बुझाइ 20टा 25टा गाछ लगा सकै छी। लगभग मंडल के जे है जे 3 बीघा में से 500 पेड़ है। अच्छा। ओ तऽ एकदम गिनती कऽ के लेने छी। अच्छा। 500 पेड़ ओहि एक हिसाब से। किसान। अच्छा अच्छा, ई पूरा अहाँके लगभग में कतेक टर्न ओवर बनि जाइए? टर्न ओवर मतलब कतेक के जे छै से कते कमाइ छै? एक साल में कतेक बेचै कतेक के छी, कमेनाइ तऽ छोड़ि दियौ। बेचे कते के छी? ई कच्चा बिजनेस है, लहि गेलै तऽ ठीक छै, नहि तऽ ओकरा गोबर भऽ एवरेज कहबै नहि, लेकिन एगो हेतै ने जे लगभग में अहाँ 25 से 30 लाख सेल में की छै जे प्रॉफिट इंक्लूड रहै छै। हाँ। गुजराती बिजनेस मॉडल कहै छै जे 100 रुपया बेचबै ने, 100 रुपया के सामान तऽ 1 रुपया कमेबै, 1.5 रुपया। ई गुजराती मॉडल भऽ गेलै, लेकिन ई 100 रुपया के से टर्न नहि छै, ई कच्चा बिजनेस छै। रहतै तकर बाद ने कमाइ हेतै। आ ई होइ छै पेड़ लेलकै, ओहिमे कोइ एहन बीमारी पकड़ि लेलकै तऽ ओहिमे तऽ नुकसानी है। बिल्कुल। आ ओहोमे ई चीज भऽ जाइ छै जे एहि बेर अगर बेसी फड़लैए तऽ बेसी सस्ता भऽ जेतै, अगला बेर कम फड़तै तऽ ओ कम ज्यादा महंगा भऽ जेतै। 3 साल से एहन बीमारी आबि गेलै आममे जे तोड़ऽ कालमे ओकरा पीढ़ीमे कीड़ा मारै छै, डंक मारै छै। हँ, ई सब चीज के ऊपर अहाँ सब किछु रिसर्च या ये किछु डंको देखा दे रहल छी, कोन डंक मारै छै देखा दे। आम कते भी रोग छै, डंक मारै छै। अच्छा, ई आब एतऽ काला भऽ कऽ जे छै से पूरा खराब हो गेलै। एहिमे एगो कीड़ा हेतै, ओकरा आठी तक चलि गेल हेतै। आ ओहिमे कतबो दवाइयो एहि के ओकरा ऊपर जे छै से रिसर्च वगैरह किछु एहन नहि होइ छै? किछु नहि, ओकरा दवाइयो मारै छै तऽ ओकरा बात छै, किछु भेटते नहि छै ने। बिजनेस जे ओकरा करै एखन तऽ छथिन कोइ- सरकार ई सब के सरकार सबके किछु नहि भेटै छै हिनका सबके। नहि भेटै नहि छनि, किछु पहलो करऽ पड़ै छै। हाँ, तऽ ओहो नहि करै छथिन ई सब ने। आब एहि चीज छै जे मानि लिअ अहाँ सब किछु एहन पहल करबै, एहि पर आश्रित अगर छियै, किछु पहल करियौ, एहि चीजके आओर बढ़बियौ आओर अपना सङ्गे सङ्गे आओर लोकके जोड़ियौ, हुनको रोजगार दियौ आओर एहिके जे छै से आगाँ बढ़बियौ। हम बस एतबे अहाँ कहल सबसँ ये देखैत रहै छै तऽ ओकरा दवाइ आनि के छिड़काव करै छै, मुदा ओ कोइ सुनबा नहि होइ छै। आओर दवाइ छिड़कावके बाद जाकऽ ओकर ओरिजिनलिटी खतम भऽ गेलै, से चीज छै। तऽ ई ई जे छै से 2-3 सालसँ छै ई तरहके 3 problem? साल से, हाँ, 3 साल पहिले ओ ई बीमारी सब नहि छै। अच्छा, तऽ अखन जे छै ई सीजनमे प्रवेश केलियै या अखन आब एहिमे से एग्जिट करऽके टाइम आबि गेलै, बाहर निकलैके टाइम आबि गेलै? बाहर नहि, हमसब घरे पर आब ई नहि नहि, हम ओ नहि कहि रहल छी। मतलब जेना अखन ई आमके जे सीजन छै तऽ कते दिनसँ एहिमे जे छै से 15-20 दिन, महीना दिन या महीना डेढ़ महीना से महीना डेढ़ निकल महीना रहल छै। अगला एक डेढ़ महीना आओर चलतै ई? बस, नहि, एक डेढ़ महीना, 10 10 से 20 दिनमे सबटा आमके तोड़वा कऽ जे जेना हेतै ओकरा सेल आउट कऽ देबै? जते गृहस्थ सबके जेना जेना लेने छियै ओकरा पेमेंट करबै। अच्छा अच्छा पेमेंट कइए दै छै। अच्छा, चलू, बहुत बहुत धन्यवाद। नीक लागल। एतऽ हमसब आबि कऽ जे छै से उद्यमीके ऊपर जे छै से गपशप केलहुँ हेँ। बहुत रास चर्चा भेलैए आओर एहि तरहके सार्थक चर्चा भेनाइ अत्यन्त आवश्यक छै। ताहि दुआरे हम अहूँ सबसँ निहोरा करब जे अपना आसपासके जे क्षेत्र छै ओतऽ कोनो ने कोनो चीजके बढ़ावा जरूर दियौ, ताकि एतऽ रोजगार निर्माण कयल जा सके आओर दिल्ली, बम्बई एहन जे छै से मेट्रो सिटीमे जाकऽ धक्का मुक्की कऽ कऽ जे छै से जीवन यापन करैके लेल आदमीके विवश नहि होबऽ पड़ै। ताहि दुआरे हमरा सबके आबि कऽ सामनेसँ एहि चीजके ऊपर काज करबाक आवश्यकता छै। बहुत नीक लागल। बहुत बहुत धन्यवाद भैया। जय मिथिला।